हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब केलाके सब्जी, कोफ्ता वाली सब्जी। ओहिके लेल हम केला उबालै लए हम चढ़ा देने रहौं, उबालि देलहुँ। आब बढ़िआँसँ हमर सिद्ध भऽ गेल छलै। हम छिलका उतारिके हम कऽ ओकरामे पूरा पेस्ट बना लेलहुँ। इम्हर आब हम एहिमे मसाला सब किछु मिलायब। एहिमे हम नमक देलहुँ आधा चम्मचसँ कम, हम धनिया पाउडर देलहुँ, मिर्च पाउडर देलहुँ, आब कनि हल्दी देब। इएह कनि कनि हम हल्दी देलहुँ। आब बेसन हम देब, जतेक एहिमे बेसन लागतै, जे अन्दाज भरि जतेक केरा रहत ओहि हिसाबसँ अपन बेसन जतेक ओहिमे लागतै ओतेक अपन दऽ सकै छी। आब एकरा सबके हम खूब बढ़िआँसँ मिला लेब, जे सब मिल जायत तखन ई गोल गोल बनतै। आब एकरा हाथसँ ही हाथेसँ मिलत, एकरा हाथसँ मिलाके देबै। देखियौ हमर सबटा मिल गेल, मिलके केहन सुन्दर कलर भऽ गेल। आब हम सरिसो तेल देने छलहुँ एहिमे। आब हम गोल गोल अंडा नहि तऽ हम बनाके देब। देख सकै छी एकदम फ्राइ भेलाके बाद एकदम अंडे सनके लागै छै। आब एकरा सबके हम एक दिससँ उलैटो पुलटि देबै, एक दिस एहिमे देनहो जेबै। जतेक रहतै सब हमरा अगर एक बेरमे भऽ जायत तऽ एके बेरमे, नहि तऽ दू बेरमे हैत तऽ दू बेरमे हम बनायब। आ सबटाके एक दिस हम पलटि देलहुँ आ एक दिस हम एहिमे देलहुँ। आब एकरा सबके हम खूब सुन्दरसँ खूब लाल कऽ कऽ हम फ्राइ करब। एकदम लगै छै जेना फ्राइ कऽ कऽ निकलत, तऽ लगै छै कि जेना अंडे हम फ्राइ कऽ कऽ निकाललहुँ हँ। अंडे सनके एकर आकारो हम देलहुँ आ ओहने हम फ्राइयो कऽ कऽ निकालहुँ, जे एकदम केरा अन्दर तक सिद्ध भऽ जायत, पाकि जायत। सिद्ध तऽ भेले छै, अन्दर तक पाकि जायत। आब एकरा सबके हम उलटि पुलटि कऽ पकबैत जायब। देखियौ हमर कते सुन्दर एकदम भऽ गेल छै। एकरा सबके कनि आओर एक दिससँ आओर फ्राइ करबै, एखन नहि भेलैए। अहूँ सब हमर प्रोफाइल पर जायब, वीडियो नीक लागैत हैत तऽ शेयर कमेंट करब। आ जे आदमी चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। एम्हर तात हम मसालो निकालि लै छी। एम्हर हम जीर, मरीच, लहसुन, अदरक, प्याज, तेजपात ई सबके हम पेस्ट बना कऽ पीस लेब। एम्हर हमर भऽ गेल सबटा, हम आब निकालि लेब। देखियौ सब हम निकालि लेलहुँ। एक बेर आओर हम कनि रहै से बचल से हम देलहुँ। सबटा हमर भऽ गेल छै। आब एम्हर हम फोरन तेल बचल छलै वएहमे हम जीरा देलहुँ। आब जीरा बढ़िआँसँ हमर चटकतै तखन जाकऽ हम आओर फोरन देबै, बढ़िआँसँ जलतै। वीडियो नीक लागैत है तऽ लाइको शेयर कऽ देब। आब हम प्याज जे काटिके देने छलहुँ ओ प्याज देब आ प्याजके हम बढ़िआँसँ मिला देब। आ हल्का सॉफ्ट प्याजके हम लरम करब, जे खूब जलऽ नहि देबै, हल्का लाल हेतै तखन जाकऽ एहिमे हम टमाटर देबै आ मसाला सब देबै। एकरा सबके आब कनि हम बढ़िआँसँ लरम कऽ लेब, एकदम जेना मुलायम होइ छै मुलायम कऽ लेब। आ एक दूटा प्याज टमाटर हम काटिके रखने ओ टमाटर हम दऽ देब। आब एकरा सबके हम मिलायब। एहिमे लागले हम नमक सेहो दऽ देब, जे प्याज टमाटर सब नमकेपर गलतै। जे टमाटर देलहुँ तऽ तुरन्त नमक ओहिमे चाही, जे बढ़िआँसँ पेस्ट सबके बनि जाइ छै, ग्रेवीमे एकदम मिल जाइ छै, ओना प्याज खड़ा नहि देखाइ दै छै। आ टमाटरो हमर गलि गेल, देख लियौ जे कतेक सुन्दरसँ टमाटरके एकदम पेस्ट बनि गेल। आब जे हम मसाला पीसने छलहुँ ओ मसाला सब हम दऽ देब। जे हम खड़ा मसाला निकालने छलहुँ ओकरा हम पीसके आब हम उझलि देलहुँ। आब फोरनमे बढ़िआँसँ हमर मिल गेल। आब जे हमर घरके मसाला छै पाउडरवला ओ देब। एक चम्मच हम मिरचाइ बुकनी देलहुँ, एको चम्मच हम बहुत कम देब। आब आधा चम्मच हल्दी पाउडर देब आ आधो चम्मचसँ कम हम धनिया बुकनी देब आ आधा चम्मचसँ हम काश्मीरी लाल मिर्चवला बुकनी देब। बहुत कम कम मसाला देलहुँ हँ, कियाकि बेसी झोर नहि देबै। वएहसँ बहुत जेहन अपन मसाला खेबै ओहि अन्दाजसँ मसाला सब पड़तै, जेहन सब्जी रहतै। आब सबके मसाला सबके हम बढ़िआँसँ हम फ्राइ करब। बहुत ही टेस्टी, बहुत ही स्वदगर आइ सब्जी बनत, कियाकि बहुत ही नीकसँ बनबै छी तऽ बहुत स्वदगरे बनत। अहूँ सब एक बेर ट्राइ करब, अगर नीक लागैत हैत तऽ अहूँ सब एक बेर बनायब, बनाकऽ देखबै, बहुत बढ़िआँ बनत। एकदम लागै छै बनलोके बाद एकदम लागै छै जे अंडे करी बनलैए। आब हमर मसाला सबके हम फ्राइ करैत जायब। देख सकै छियै जे हमर मसालाके कलर कतेक सुन्दर एकदम लाल लाल लगै छै। हँ, मसाला लगभग हमर फ्राइ भऽ गेल। आब एहिमे रस देब एहिमे अन्दाजसँ। आब रोटी साथे खाउ चाहे चावल साथे, जे साथे राखऽ चाहबै ओहि हिसाबसँ अपन रस देबै। हम नहि बेसी रस होइके चाही, नहि बहुत ही कम। एकदम मिलल बराबरमे सबकिछु रहै छै तऽ ओ बहुत ही बढ़िआँ रहै छै। ओ अन्दाज जे अपन बनेनिहार अपन अन्दाजसँ दऽ सकै छथिन। आब हमर रसमे उबाल आबि गेल, एकदम खदकि गेल। आब जतेक हम फ्राइ कयने छलहुँ कोफ्तावला, ओ सबटा हम दऽ देब। देलाके बाद 4-5 मिनट तक आओर हम पकायब, बेसी देर नहि। आब कनि हम धनी पात हम काटिके रखने छलहुँ, ओ धनीके पात दऽ देब। आब धनीके पात दऽ कऽ 1 मिनट तक खदकतै। अहाँसब मैथिलियो वीडियोके सपोर्ट करब, किया मैथिली वीडियोके लोक बहुत ही कम सपोर्ट करै छथिन, नहि ओतेक नहि लोकके पसन्द रहै छनि। आब हमर सबटा बनि गेल, आब हम उतारि देलहुँ। देख सकियौ, लगै छै जेना अंडे करी छै। आब हम एगो प्लेटमे हम गरमा गरम निकालि लेब चावलके साथ। बहुत ही स्वादिष्ट सब्जी, बहुत ही स्वदगर बनल। देखियौ, गरमा गरम दालि चावल आओर